करै छी? खाना पीना जे खैली हँ से हमरा सिगरेट पिए के बड़ा मन करे, हमर लागल हमर जोर कऽ देने। आ घरमे तऽ सिगरेट हमरा है नहि। एना कहै छी, जाकऽ दोकान पर से लिया छी खरीद के आ तऽ पी लेबै। किया तऽ हम सिगरेट जे नहि पिए छी तऽ हमरा माथामे दोसर रंगके टेंशन हो जाइए। आँ आ अगनामे जे पीबै से तऽ अगनामे तऽ बुढ़वा बुढ़ौरा है। जाइ छी, सिगरेट खरीद लेबै आ हमरे केकरो अङ्गनामे बैठ कऽ पी लेबै। हँ, जा रहल छी। कथी करू? एना कहूँ चाल भेलै है? हम खोजले घुरै छी कि हमरा एगो दवाइ आनि देत, हम खा के कनि आराम कर। अभी तक से नहि अयलै हन। कहाँ से हम जाइए खोजला मर्दाबा के, से नहि पता हमरा। ये मर्दाबा सबके खोजबै ने तो हेते माथामे टेंशन रहत, बुझलियै? मर्दा सबके कोन अथी रहै छै? हन भरि दिन इन्ने उन्ने बौआलक आ साँझ केलक तऽ कहलक किनी गेलक, मौगी हमरा एक छिपा दे दे खाइ लए। तऽ मर्दा के पीछा हम तो ओनाहिते रहत। हम तऽ कहै छी, अहाँके माथामे बड़ा जो टेंशन है। पूछियो मत, बड़ दुखाइए, जेना लगे आब फटि जायत। हमरा तऽ तऽ टेंशन के एहन दवाई है कि खबे आ छू मंतर हो जाए। कोन दवाई है? दू ना, हम खाइ छी कि हमरो छू मंतर हो जाए। खबे? हाँ। हाँ, ये। खाए वाला नहीं है, पिए वाला है। पिए वाला ये? हाँ। दू ना, तऽ पिए छी हम। सच्चो? सच्चे में कहै छी। आ ई नहि कहबै जे हम नहि पियब। हम अहाँके देखै छी, ये देखै छियै, सिगरेट सिगरेट पीबै आ फटाक से छुमन तऽ हो जायत अहाँके। ये अहाँ सिगरेट पी, माने सिगरेट दिया बोले छियै? हाँ, सिगरेट दिया। ये हम नहि पिए छियै, हमर घर वाला देखत हमरा मारत। हाँ, तऽ फेर लू, माथा के दर्द से मारू। हमरा पता है, हम खाना पीना खा लेब आ जब तक हम सिगरेट नहि पियब हमरा माथा के चैन नहि मिलैत रहैए। अपना अंगना में नहीं पिए छै। बुढ़वा बुढ़ौरा छै हमर बच्चा खस, हमर ससुर घरे में घुरियाइत रहै छ। आ ये अगर हम पीबै तऽ सच्चे में माथा में का टेंशन दूर हो जेतै। एकदम छू मंतर हो जायत। तब तऽ ठहराउ, आइ हम भी देखै छी पी के आइ कि हमरा टेंशन खत्म होइए कि एकदम से खत्म हो जेतै कि नहीं खत्म होतै, अहाँ देखैत रहियौ ने। फटाक से नियर सटा सट घिचियौ ऊपर में, बस सब टेंशन खत्म हो जायत। हाँ हाँ, देखियौ पी कऽ देखियौ। आ ये सच्चे में पीबै तऽ टेंशन खत्म। अहाँ पियौ, निश्चिंत होकर पियौ। ठीक है, ठीक हाँ, है। पियौ फटाफट। माथा हौला भेल? ये 2-3 बेर पीबै तब ना। अरे, हाली हाली पियौ ना। होल माथा के टेंशन खत्म? हाँ, ये कनि धीरे धीरे तऽ कनि आराम भेल जाए। देखियौ, हमर माथा कते फ्रेश हो गेलै। हम तऽ कहै छी, सब दिन एगो का पैकेट मंगा लू आ बैठ कऽ आराम से पियैत रह। ये स्वाद कते सुंदर है, ये बड़ नीक लगे है पिए में। नीक लगे है ना? हाँ। ये सुनू ना, हम एगो बात कहै छी, हम ना अहाँके पाइ देब, हमरा ने चुपचाप आनि देब तऽ। सचो? सच्चे में कहै छी, एगो डिब्बा हमरा आनि देब। ठीक है, लिउ। आब अपना घर वाला के नहीं कहबी अहाँ जे हम सिगरेट पी लिअ। ओना तऽ बोलत हम सबसे घर दुआर में सबसे चोरा कऽ। आब तऽ अहें के अंगना अयब आ पी लेब बैठ कऽ आराम से छै। लो ना, पिउ ना, हम पी लिअ। लिउ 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 लिउ, फटाफट घीचू। टेंशन कोन बात के है? अरे, दुनू के मिल कर सिगरेट पीबे, आराम से मौज मस्ती से रहब। हाँ। ई दुनू मौगी के देखियो, खेलड़िया सबके आय कनिको लाज शरम होय है? लोक के मर्दावा सिगरेट पिए आ दुनू मौगी भऽ के सिगरेट पिए है। आ दुनू के से केहन है, ससुर केहन है? आय बाप रे बाप, जुग जीतल के, जुग जीतल के मौगी सब। घोर कलयुग, घोर कलयुग। कलयुग में पता नहीं की की करे पड़ते आ की की देखे पड़ते से नहीं जाए। जाइ छै मौगी के ससुर के कहे ला जे तोहर पुतहु एक नंबर के बीड़ी धुकनी है, सिगरेट धुकनी है। जाइ छै हम कहे ला। ये पी दिया। हाँ, ये है पिए छी। हम नहीं केकरो से डराइ छियै। हम बुढ़बा के तारो ने कोई वैल्यू दै छियै। लो। हाँ, अहाँ अपना घरा से डराइ छियै? बजर खसबा के तऽ आब आब हम ओकरा से डरेबै? अहाँके लगैया? भुआर नहीं किया तकै छ कहन? भुआर नहीं चिन्है नहीं छै? आँय, हमही तो सानी पानी लगबै छियौ, खुआबै पियाबै छियौ का, आ हमरा तू आँखि देखबै छै? बुझल देख का जे भरक रहले हैं, भरके के नहीं है। जल्दी पुआर खो, पुआर खो। जते खेबी ठंडा पुआर ओते गरमायल रहबे। आँय, 2-2 बजे है झोली ओढ़ा देन छियौ का, ओहिसे जार नहीं कटे वाला है। कुछ खाओ पी के मजबूत रही ताकि जार नहीं पछाड़तो। खा ले, खा ले, खा ले, खा ले। साँझ में तक घूरा फूक देबो का। डांसो बेचारी भैंस के कटैत रहे डांस सब। हाँ, तऽ संझिया में घूरा जे लगा दै छियै तऽ धुआं धक्कन लागल, तब जाके जे मच्छर नहीं काटै, नहीं काटै। की कहै छी, एकर सबके बाहर सोहार के तब घूरा लगा देबै। हौ ढोलवा काका। हाँ हाँ बउआ। कथी ला घूरा लगे बा? ज्यादा ठंडा लगे है। रे ई भैंसी के दांस काट लै है। बुझ। हाँ दोसर बात जे ठंडी के मौसम है ना। सही बात। हाँ घूरा फुकवा तक ओइ में गरमायल रह। गरमायल रहतै। ए देखै छी पुआर नहीं खाए है, छोट छा पुआर। ओइसे नीक होता की पता है? हाँ हाँ। पुतहु से सिगरेट मांग के पी लेबा, दू चार धूक मारि लेबा न तो ओइसे गरमायल रहबा। ऐ पगला गेल हन तू कि सपना देख के उठले हरे? हाँ पगला गेलियै। हाँ हमर पुतहु कहीं सिगरेट पिए जब तोहर पुतहु एक नंबर के सिगरेट पिए आ नशेरी गजेरी भ गेल है। अखने हम गेल रहे भुटिया मोगी नहीं है। हाँ। एकरा अंगना गेल रहे कोनो सामान लाबे ला, से देखलिए दुनू मोगी सुट सुट एकदम सिगरेट पिए छला, धुआं फेकै छले दुनू मोगी। हाँ ऐ भुटिया मोगी से हमर पुतहु? तोहर पुतहु। अरे तोरी बहिनी बुझा एक नंबर के दुनू नशेरी भ गेल। मर्दावा सब के बारे में सुनने रहिए जे मर्दावा सिगरेट पिए है गांजा पिए है, एतऽ मोगिया सब पीना स्टार्ट कर देलकै। हाँ आय गाजो कहाँ दूर मंगा मंगा के पिए है, गुटखा खाई है, भांग के गोली मंगा मंगा खाई है। तोहर पुतहु तेहन भ गेल हन, दांत नहीं देखै छा भुटिया मुई कते दांत सड़ल है। देखक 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 हम सीखे ना यहाँ के जाय भुटिया मौगी। ए भुटिया मौगी नहीं सीखे ने है, तोरे पुतहु भुटिया मौगी के सिखाबे। तोहर पुतहु नहिरे से खेलाय रहे एकदम, यानी उल्टा गंगा बहि रहलै है। हां उ कुमारे से हमरा बुझाय पिए खाय छले न, तें दुनिया यहाँ पर आके सिगरेट आ उ छौरा हमर बेटा जे कहलकै बाबू हम जाइ छियै परदेश, हमरा कनिया के देख रेख करिहक। आय अच्छा देखी कते बड़का उदाम भ गेलै, अखने सिगरेट पी रहलै हन गांजा पी रहलै हन का। तब की आ नहीं तोरा विश्वास होइया ना तो तू हमरा साथे चल, हम तोरा देखा दै छी। अखनो ओकरे अंगना में पियत होता। चल चल देखा त, चल देखा त, चल हम देखा। दियादनी कते मजा आबे है ना सिगरेट आबे पिए में। हम भरि दिन में 3 गो 4 गो डिब्बा पी जाइ छी। हाँ 2 गो 3 गो डिब्बा। देखो देखो आ ये अपने पीबै सब, हमरा नहि देबै? अरे लिउ ना त अहाँ पिया हमहूँ पीबै, हमें टेंशन कोन बात के छै? आय जते मन ओते पी, 2 2 गो डिब्बा खरीद के लिया ना मजा आबे ई पी। हाँ हाँ देखला हा देखला से त कमा कमा के पठेबा करे है दिल्ली से। आय त किया ने सिगरेट पियाबा गांजा पिया? आय बुझौ त नी छल छै यहाँ के है का? चल हा पुता भ के एहन काज करै छियै? तोरा कहै छला त तू विश्वासे नहि करै छला, देखला अपना एक से देखा देलिया ना। बौआ आइ तक हमरा पता लगा यह भुटिया मौगी सिखल है। हम नहीं ले अहाँ अपन सिगरेट ले। हम अहाँ के शरम विचार नहि होई? हां शरम विचार नहि पुता के बसबै छियै। खा ले पी ले छी। बजियौ कनिको विचार ना के देखा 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 भट्ठा सुन के नहीं। हमर बेटा जे दिया बाई दऽ के गेल तऽ आइ हमरा कनिया के देख रेख करियौ बढ़िया जगह, की चाही आ की नहीं चाही। सिगरेट काज के रहलिया। ई जे बोले छथिन कि हिनकर पुतहु के हम बहसा दे, हिनकर पुतहु हमरा बहसा देलक। यानी ओहि के सिखा दक हमर पुतहु। हम यहाँ टेंशन से बैठल छी त हमरा की कहिए गाम वाली, हम ना टेंशन के दवाई रख ले छी। हम बोलली कि कहीं गोटी उटी होत त हमरा देख गे मैया निकालक त देखली सिगरेट हमरा जबरदस्ती पिला देलक। बुझ हा आब हमरा पता चला बुरा एक दिन जे तोरा धोती में आगि लग गेल रहा, ई तोर पुतहुए सिगरेट पी के धऽ फेंक देल रहा। हाँ हाँ डर से बात पकड़ा गेलै, पकड़ा गेलै। बाप रे बाप आब तो भंडा फूटि गेलै, ई बुढ़बा हमरा मारतै की करिए? ए शरम विचार रखना, फेंकू ना सिगरेट। देख देख देखला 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 आगि लग नीचा नीचा। बाप रे बाप केहन है हम फोन कऽ के सबटा बात बेटा के कहै छियै। बाबूजी कहला कहथिन कहि देथिन तोरा पैसा हमरा नहीं भेटतै। अब दुइया अतऽ मर्दावा सब गांजा सिगरेट पिए है का, खैनी खाए है का, लेकिन अहाँ मौगी भगन काज किया करै छियै? ऐसे पता है खराबी करत अहें के धिया पुता नहीं होत की सिगरेट पीबै गांजा पीबै भांग खेबै त आदत केना धलियै यहाँ? आदत केना धलियै? हम पढ़ै लए जाइ छलियै ने अपना नैहरा में, हाँ। तो छोरा सब जे आबै छलै पढ़ै ला, हाँ। तो एखन दू दू डिब्बा सिगरेट लेके आबै छलै आ हम सब छोरा छोरा के पियै छलियै। बाप रे, हाँ। बुझियौ की तोरा कहलियै नैहरे से सिखल है कन मौगी? नैहरे के सिखल है, खेल खेलायल है का। तब ना तर सासुर में आके कर रहलै है। ए हमर घर वाला मिलत, हमर घर वाला के नहीं बोलबै अहाँ, हमरा बड़बा मारत घर से भगा देत। अहाँ के नहीं दोख है, अहाँ के नहीं दोख है, लेकिन अहाँ के साथ में जे नहीं पिए के चाही। काका हमरा टेंशन चोर के संगे चोर रहे तो वो चोर के है। आइए दियादनी भला अहाँ कहियो त अहाँ जे सिगरेट पीले त टेंशन खत्म भ गेल कि ना? एगो तो बात ये कि हमरा पूरा टेंशन खत्म। हां टेंशन खत्म नहीं होय है, फेफड़ा खराब हो जाए, फेफड़ा टीबी धऽ लै है, दम्मा धऽ लै है। दम्मा धऽ लै? हां हां त हम मर जेबै। बुझी मरतै नहीं, मरतै नहीं अहाँ जिंदा रहब 100 बरस अरे तक तऽ हमहूँ पी लियै तऽ हमहूँ मरि जेबै। ये माय ये माय, बाबूजी हमरा डॉक्टर तर जल्दी ले चलथिन, जल्दी ले चलथिन डॉक्टर तर हमरा। बुझियौ, डॉक्टर बुझियौ। तर, बाप रे, हमरा करेजा में दर्द होय लागल बुझाइ हमरा। ये यहाँ आइ से जे सिगरेट पीनाइ बंद कऽ दियौ, बस बीमारी खत्म भऽ जायत। बीमारी खत्म भऽ जेतै? हाँ। मगर खाना पीना खेला के बाद हमरा सिगरेट पिए के आदत है बाबूजी। देखियौ, अमल के बहुते आदमी के लत लग जाए है, केकरो खैनी खा के होय है, केकरो सिगरेट पिए के होय है, केकरो तारी के होय है, केकरो दारू के होय है, लेकिन छोड़े ला चाहबै सब चीज छूट जाए है का। छूट जाता है। हाँ, मनक बदमाशी होय है ना। तो ठीक है, आइ दिन से हम दारू सिगरेट माने सिगरेट नहीं पीबे आइ दिन से। कुछो नहीं खाए के, सिर्फ घर में खाना बने है, खाना पीना। आ नहीं खेता तो बेटा के फोन करा कहा ओते नहीं, लके नहीं, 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 जेतै, नहीं, ओते लके नहीं, जेतै, नहीं, पीते उते तो कुछो नहीं करतै बाबूजी, की? ए, इनका गोर लाग छै, आब हम सिगरेट छोड़ देबे आ सब कुछ कुछो नहीं खाइ पीबे। हाँ। सक्रिय खाओ ता। ए बाबूजी ही ना मर देथिन। फिर हमर किया किया खाइ छी? चाहे तो बुढ़वा सवेरे सकाल मरि जाए, बुझला, तै दुआरे। पता ही हमर क्रिया खा ले। बाबूजी तसे आए ता नहीं ना है, केकरा लगा के, हिनका लगा के। जा, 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 हमरा लगा के, हमरा। बोला, अहाँ नहीं मर जा। जे हम आए दिन से फिर सिगरेट हमर भगवान भऽ जाए। सब मर जेतै, यहाँ जिंदा रहब, काठी फोड़ि कऽ जिंदा रहब। हमर साय नहीं मर जाए, हम नहीं है आप सिगरेट। कहियौ दर्शक बंधु, कहियौ। देखलिए दर्शक बंधु, जे गलती हम कर छली से गलती अहाँ सब नहीं करब, किया तऽ बीड़ी सिगरेट पिए से और कोनो नशा करे से सेहत के लिए बहुत हानिकारी होइ छै। मगर अहाँ सबके कहै छी जे सिगरेट जे पिए छै ओकर धुआं फेफड़ा ले जाए, फेफड़ा खराब हो जाइ छै। तऽ हमसब तऽ ऐसिए अहाँ सबके देखै ला वीडियो बनेलिए। हमसब बीड़ी सिगरेट नहीं पिए छी, अहूँ से नहीं पियब, आइ दिन से ख्याल करू, बीड़ी सिगरेट पिए से बहुत खराबी होइ छै। तऽ ठीक है बाबू, चल चल चल। बाप रे, चल।